नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम 5 किसिमसँ मिल्क शेक बनाबऽ जा रहल छी। रेसिपी शुरू करऽसँ पहिले यदि हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियोके लाइक करब, अपन साथी सबमे सेहो शेयर करब। चलू तऽ आब बनाबऽके स्टार्ट करै छी। सबसँ पहिले एकटा हम एप्पल लऽ लेलियै एप्पल मिल्क शेक बनबऽके लेल। एहिके हम टुकड़ा टुकड़ा काटि लेलियै। एकटा मिक्सी जारमे धऽ लै छी हम एप्पलके टुकड़ा सब काटि कऽ लेने छी से। साथमे 2 चम्मच चीनी एहिमे हम ऐड कऽ दै छी। 150 ग्रामके लगभग दूध। दूधके पहिले ही हम औंट कऽ फ्रिजमे राखि कऽ ठंडा कऽ लेने छलियै। 2टा लऽ लेलियै आइस क्यूब। आब एहिके हम ढक्कन बंद कऽ कऽ 1 मिनटके लेल मिक्सी जारमे पीस लेब। के लेल पीस लेलियै। आब हम एकटा शीशावला ग्लासमे धऽ लै छी। आब एहिमे हम छोट छोट टुकड़ा धऽ देलियै एप्पलके। साथमे किछु ड्राई फ्रूटके टुकड़ा सेहो ऐड कऽ देलियै। ड्राई फ्रूट ऑप्शनल छै, अहाँ चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी। एतऽ हमर एप्पल मिल्क शेक बनि कऽ रेडी छै पियऽके लेल। ई बहुत हेल्दी और बहुत टेस्टी होइ छै, एक बेर जरूर ट्राई करब। मैंगो मिल्क शेक बनबऽके लेल लऽ लेने छी हम एकटा आम। एहिके हम छोट छोट टुकड़ा काटि लेलियै छील कऽ। आम के टुकड़ा सबके हम धऽ लै छी एकटा मिक्सी जारमे। 150 ग्राम धऽ दै छी दूध, 2 चम्मच चीनी, 2टा आइस के टुकड़ा। एहि सबके ढक्कन बंद कऽ कऽ 1 मिनट के लेल हम मिक्सर में पीस लै छी। एक मिनट के लेल मिक्सर में पीसला के बाद एहिके हम एकटा ग्लास में निकालि लै छी। एहिमे ऊपरसँ हम धऽ लेलियै किछु आम के टुकड़ा, साथमे कनिक ड्राई फ्रूट। एहिसँ एकर टेस्ट आरो बढ़ि जाइ छै। हमर मिल्क शेक आब बनि कऽ रेडी छै पियऽके लेल। ई बहुत हेल्दी और बहुत टेस्टी होइ छै, एक बेर जरूर ट्राई करब। आब हम बनाना मिल्क शेक बना लै छी। बनाना मिल्क शेक बनबऽके लेल लऽ लेने छी हम एकटा केलाके टुकड़ा टुकड़ा काटि कऽ। केलाके टुकड़ा सबके सबसँ पहिले हम एकटा मिक्सी जारमे धऽ लै छी। 150 ग्राम रखै छी दूध, 2 चम्मच रखै छी एहिमे चीनी, 2टा आइसके टुकड़ा, एहिके हम ढक्कन बंद कऽ कऽ 1 मिनट के लेल पीस लै छी। पीस कऽ हम लऽ लेलियै। एहिके हम एकटा ग्लासमे निकालि लै छी। एहिके ऊपरसँ हम धऽ लेलियै किछु ड्राई फ्रूट के टुकड़ा सब। हमर बनाना मिल्क शेक बनि कऽ रेडी छै पियऽ के लेल। आब हम एकटा बिस्कुट के मिल्क शेक बना लै छी। ई बिस्कुट मिल्क शेक बच्चा सबके बहुत फेवरेट रहै छै। एतऽ हम हैप्पी हैप्पी बिस्कुट के टुकड़ा लऽ लेलियै। एहिमे हम धऽ लै छी 150 ग्राम जते दूध, साथमे डेयरी मिल्क चॉकलेट के किछु टुकड़ा, 1 चम्मच चीनी, 2टा आइस के टुकड़ा। आब एहि सबके ढक्कन बंद कऽ कऽ हम 1 मिनट के लेल मिक्सर में पीस लै छी। एक मिनट के बाद हमर बिस्कुट मिल्क शेक बनि कऽ रेडी छै। एहिके हम एकटा ग्लास में निकालि लेलियै। एहिके ऊपरसँ हम किछु ड्राई फ्रूट के टुकड़ा सब सेहो राखि लेलियै। आब ई बिस्कुट मिल्क शेक बनि कऽ तैयार छै। सबसँ लास्टमे हम कॉर्नफ्लेक्स के मिल्क शेक बना लै छी। एहिके लेल हम कनि कॉर्नफ्लेक्स लेने छी, साथमे हम 2 चम्मच चीनी लऽ लेलियै, 150 ग्राम लऽ लेलियै ठंडा दूध, साथमे धऽ लै छी आइसके किछु टुकड़ा। एहि सबके हम 1 मिनटके लेल मिक्सरमे धऽ कऽ पीस लै छी। 1 मिनटके लेल मिक्सरमे पिसलाके बाद एहिके हम एकटा ग्लासमे निकालि लै छी। एहिके ऊपरसँ हम धऽ लै छी डेयरी मिल्कके किछु टुकड़ा सब, साथमे किछु ड्राई फ्रूटके टुकड़ा सब सेहो ऐड कऽ दै छी। आब ई कॉर्नफ्लेक्सके मिल्क शेक बनि कऽ तैयार छै। देख सकै छी कतेक सुन्दर बनल छै ई। एतऽ हमर apple milk shake, mango milk shake, साथे banana milk shake, biscuit milk shake और कॉर्नफ्लेक्स मिल्क शेक बनि कऽ तैयार छै। देख सकै छी ई सब मिल्क शेक बहुत टेस्टी होइ छै। ई रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब आ सबसँ नीक कोन लागल से हमरा कमेंटमे जरूर बतायब। ई सब मिल्क शेक बहुत हेल्दी और बहुत टेस्टी छै। एक सब बच्चा से लऽ कऽ बूढ़ तक सब पिय सकै छी। सबके बहुत फायदा करै छै आ बहुत टेस्टी होइ छै। यदि मिल्क शेक सबके रेसिपी अहाँ सबके नीक लागल हैत तऽ हमर वीडियोके लाइक करब आ चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।